नमस्कार, जय मिथिला जय मैथिली। आइ अहाँ सबके मिथिला हाट दर्शन में स्वागत अछि। आइ हम ई फर्स्ट पार्ट लऽ के आयल छी, जाहिमे कि हम मिथिला हाट के एक पार्ट के वीडियो अहाँ सबके देखायब आ फेर ओहिसँ आगाँ दोसर पार्ट के वीडियो में रहब। तऽ वीडियो में रहू, चैनल पर नया चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो कऽ लेब। बनै छी वीडियो में मिथिला हाट के संग। देख सकै छी ई पार्किंग पैलेस है। जेना कि देख सकै छी हमसब आयल छी मिथिला हाट। मिथिला हाट में एंट कऽ रहल छी। चलू अहाँ सबके देखबै छी आगा के नजारा। ई सब देखियौ, ई घूमे के लेल एठाम छोटका ट्रेन देख सकै छियै। ई सामने रेस्टोरेंट अछि, भनसाघर उम्हरे छै ने ई? डूबि गेलै ई सब। हाँ? कते पानि भेलै जे डूबि गेलै? ये पानि स्टोर कयल गेल छै, डूबल नहि ओ छै। नहि, ई ऊपर ऊ जे ई अहाँके पानि वाला, ओ तऽ सचार। देखाइत रहै पिछला बेर। होटल अहाँके छै ई प्लेस, सचार ओपन फूड कोर्ट। एकर फायदा अछि। सजि धजि कऽ कते बढ़िआँ से आयल छथि। एहि चीजके कवरेज करै लेल हमसब आयल छी एहिठाम। हाँ? घास गजब लगै छै। बनायल गेल छै। हाँ, एहि पर चलऽ नहि दै छै आदमी के। देखै छै घास पर चलना मना है, स्पेशल लिखल गेल छै। एतेक समय अखन लगभग 4 बाजि रहल है और बहुत कड़ा धूप छै, जेनाकि अहाँ सब देख सकै छी। और ई चमके धूप में हम सब पूर्वक देखियौ। और ई एकटा अहाँके मार्केट प्लेस टाइप के बनल है। 50, 49, 48 यानी सीरियल वाइज ई शॉप के नंबर डालल छै। किछु और विशेष काउंटर सब जे छै एहिठाम। घास बहुत सुंदर सजल है, लेकिन एहि पर चलनाइ मना छै। लिखल छै नो वॉकिंग ऑन the grass. पर अहाँ चलियौ ने, खाली देखियौ आँखिसँ, एते सुंदर घास छै। एकर आनंद अहाँ नहि लऽ सकै छी, खाली आँखिसँ। हाँ, खाली आँखिसँ देख सकै छी, चलि कऽ आनंद नहि लऽ सकै छी। ई घास के खासियत इएह छै। नाकसँ लेकिन सुनि सकै छी। सुनि सकै छी। काउंटर और एहिठाम जे छै से श्रृंगार के सामान सब छै। ओहोमे छै वएह चूड़ी लहठी वगैरह। और ई छै से अहाँके 19 नंबर के काउंटर। 18 नंबर में अहाँके कपड़ा सबके जे छै से सामान सब भेट जायत, बच्चा सबके कपड़ा और सब बहुत प्रकार के कपड़ा से रिलेटेड ई दुकान अछि। और एहिठाम 17 नंबर में अहाँके जे छै से ई श्रृंगार के साथ साथ चश्मा वगैरह ई सब सेहो उपलब्ध अछि। विशेष रूप से एहिठाम लेडीज के ज्यादा देखायल गेलैए। एहिठाम जे छै से लेडीज के सामान सब ज्यादा छै, कियाकि लेडीज सब शॉपिंग ज्यादा करै छथिन, एहि लऽ कऽ जे छै से देख सकै छी अहाँ। जेंट्स के लेल एहिठाम किछु ज्यादा नहि छै। एक से एक पर्स एहिठाम मिथिला पेंटिंग सब सजल। मिथिला पेंटिंग वाला नहि अछि। हाँ? तो देखियौ ई सुंदर सन दृश्य मिथिला हाट के। पानि के मेंटेन कऽ के राखल गेल अछि ओते गर्मी में। और एहिमे भनमुर्गियो सब देखाइया हमरा, जूम कऽ के देखबै छी। देखियौ देखाइया डुबकी मारि लेलक। आब तऽ ई कतऽ निकलत जकर कि अंदाजा नहि कऽ सकै छी। एहि तपती धूप में जे छै ने कोनो वीडियो ब्लॉग भी बनेनाइ बहुत कठिन छै, तैयो अहाँ सबके बीचमे हम ई ब्लॉग लऽ कऽ आयल छी। एते मेहनतसँ अहीं सबके हम देखबऽ जा रहल छी। जे एतऽ तक नहि एलहुँ हेँ से सब आबि कऽ ई वीडियोमे देख लिअ की सब एहिठाम छै, की सब नहि छै। मिथिला हाट विशेष वीडियो। और हमसब एखन पहुँच गेल छी मेकअप नेल्स सैलूनमे। यूनिसेक्स स्टूडियो 99 यूनिसेक्स सैलून छै ई। और एहि तरफसँ केहन लागि रहल है अहाँ सबके मिथिला हाट, जरूर बतायब। अपना मिथिलाके लेल, खास कऽ मधुबनी जिलाके लेल ई बहुत बढ़िआँ पैलेस एखन बनल अछि। बहुत लोग एहिठाम जे छै से डेली आबै छथि घूमयके लेल। अहिना अगर आओर जगह बनै तऽ बहुतके लेल नीक हैत। अखन छै तऽ केओ नहि, खालिए चलि रहल है। बच्चा सबके लेल छोटका रेलगाड़ी पटरी पर चलै छै रेलगाड़ी। ई बच्चा सबके लेल झूला। बहुत टाइप के झूला सब छै और इहो किछु नया बनि रहल है, एकर निर्माणे कार्य में अछि। की बनि रहल है एकर तऽ बाद में पता चलत। और हैया भनसा घर लग हमसब पहुँच गेलहुँ। एहि वीडियो में बस एतबे, भेटै छी दोसर पार्ट में भनसा घर सँ। धन्यवाद।